जनमत पार्टी राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी विरुद्ध जनकपुर धाम में प्रदर्शन केलक अछि। जनकपुर धाम में पार्टी धनुषा समिति आयोजना केने भेंटघाट तथा प्रशिक्षण कार्यक्रम सम्पन्न भेला के बाद जनमत पार्टी के नेता कार्यकर्ता सब जनकपुर धाम के जनक चौक में राष्ट्रपति विरुद्ध प्रदर्शन केलक अछि। ओ सब राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी के पुतला समेत दहन केलक अछि। प्रशिक्षण कार्यक्रम में सहभागी भेल पार्टी अध्यक्ष डॉक्टर सी के राउत विरोध प्रदर्शन में सहभागिता नहि जनौने छलथि त ओहि कार्यक्रम के दौरान समेत नागरिकता विधेयक के विषय में किछु नहि बाजल छलनि। नेता तथा कार्यकर्ता सब राष्ट्रपति विरुद्ध नाराबाजी केने छल। सोमदिन साँझ में जसपा नेपाल जनकपुर धाम में राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी के पुतला दहन केने छल। तहिना लोसपा आ नागरिकता विहीन सब सेहो प्रदर्शन केने छल।